जय मिथिला। उपस्थित तमाम मिथिला स्टूडेंट यूनियन के सम्मानित पदाधिकारी, सम्मानित साथी और एतऽ आबै के लेल तमाम सेनानी के क्रांतिकारी के अभिनंदन करै छी। साथी, बात ई नहि छै कि हमसब झंझारपुर जिला मांग करे के लेल एतऽ उपस्थित छी। बात ई छै ई जे निकम्मा सरकार, निकम्मा प्रशासन, मिथिला विरोधी सरकार हमर सबके मांग के, हमर सबके बात के किछु नहि बुझै छै। हमसब झंझारपुर जिला मांग करे के लेल विगत वर्ष या महीना 18 सितंबर 2019 के हमसब महाधरना केने रहौ। ओतऽ प्रशासन से हमरा सबके सकारात्मक वार्ता मिलल। यहाँ सबके झंझारपुर विधानसभा में जहन चुनाव हेतै, ओहिसँ पहिले झंझारपुर के जिला दर्जा देल जाय। लेकिन ई हमेशा हमरा सबके साथ ठग कयल गेलै, हमेशा हमरा सबके साथ छल कयल गेलै। ताहि दुआरे साथी, मिथिला स्टूडेंट यूनियन सड़क पर उतरे के फैसला लऽ लेलक हँ। साथी, अहाँ सब एतऽ एलहुँ हन, तमाम क्षेत्र छात्र के समस्या छै, ई बात ककरो से छुपायल नहि छै। झंझारपुर के जे बदहाली स्वास्थ्य सुविधा छै, झंझारपुर में जे जल जमाव के समस्या छै, लोक महादेव मठ के जे सड़क छै से जाय वाला नहि छै, पर काफी लोक सबके दिक्कत होइ छै। ताहि समस्या के समाधान लेल मिथिला स्टूडेंट यूनियन हमेशा तत्पर है। तो कह चाहब, भेटल अछि अधिकार बहुत किछु संविधान के पन्ना पर, भेटल अछि अधिकार बहुत किछु संविधान के पन्ना पर, घर पर घर में आफत पड़लै भात दालि आ सन्ना पर। तो घर पर घर में आफत पड़लै भात दालि आ सन्ना पर। तो योजना के ढेरी लागल अछि, योजना के ढेरी लागल अछि शिक्षा, स्वास्थ्य, सुरक्षा लेल, आ बकरा लेल जे ठेका गछलनि हंसैत लेलनि सब अपना लेल। तऽ बकरा लेल जे ठेका गछलनि हंसैत लेलनि सब अपना लेल। शिक्षा दीक्षा नैना भुटका के, शिक्षा दीक्षा